एक भोरसँ हम उखाड़ि रहल छी रमरहरिया। आँय, आ अखन तक एलै घर से कोई आदमी घूमि के? कोई नहि एलै। आ देखहक, एक तऽ एगो हमर बेटो छल, सेहो ने हमरा कहलमे रहैया, कहलमे नहि रहै है। की कहिया तोरा, खटैत खटैत हमरा अपने गैर फाटल रहैया। आ एको बेर रहिते बापके पीठ पर कनि संग साथ दऽ दैते, से नहि दऽ पार लागै है ओकरा। आ एक तऽ अपने है कन हमरे जकाँ अकठेल पकठेल, हमरा बेटा कपारमे बथा गेल। ओकर शादियो विवाह नहि लागै है कतौ, से कऽ धऽ दिअ, अपना बहुओके सम्हारतै। की करू नहि करू से नहि जानि, कन्ने कन्ने करू। एने हम ई छोड़ि दै छी तऽ ई सभटा खेतेमे झड़ि जायत। एने मालके छोड़ि दै छी तऽ माल दू लोटा दूध दे दै है, सेहो नहि देत दूध। आँय, केम्हर केम्हर अकेले खटू, केम्हर केम्हर खटू, हम तऽ नंगो चंगो भऽ जाइ छी। बाबू, है कथी बेला से बाबू बाबू डिरियाइत एले हँ? बाबू, हमरा विवाह करा दिया ने बाबू। विवाह कहाँ के नहीं तऽ बियाह करा दिया। कतौ पड़ल है लड़की से बियाह करा दियो रे? कतौ पड़ल है? काम धंधा है अलुआ नहीं, अब बियाह ले जाय बफार तोड़ने रहे है बियाह ले। एक रति कहलियो तोरा रमरहरिया चल हमरा साथे उखाड़ि दिहे, आ से एले। तें तऽ एलियै बाबूजी। तें एलियै, तें एलियै। अरे बियाह कतऽ से तोरा करा दियै रे? कतऽ से करा नहि दियै? करा देबै बाबूजी? नहि। बाबूजी, विवाह नहि करा देबै तऽ हम काम काज नहि करबै बाबूजी। तऽ कोन कामे तू करै छै? नहि होगे जोकर छै, नहि मुते जोकर छै। आँय, एक रति जे तोरा कहै छौ महींसो जो टहला दी कनि चर में जाके, सेहो होइ हौ। तऽ करा देबै विवाह तब करबै बाबूजी। हाँ हाँ, पड़ल है कतौ, पड़ल है रे। कोई घटकतियो वाला आबै हो तोरा ना? कोई आबै हो? जते घटकती वाला एलो आ देखे के तोरा छाटि दे हो, तो हम कतऽ से करा दियो, कतऽ से करा दियो? तऽ बाबूजी, तब हम अपने हम कऽ लेबै कतौ। हाँ हाँ, पड़ल है, कऽ लेगा बात बात जे बाजै है, कऽ लेबै कतौ। तऽ हम तऽ बुझै छियै कतौ उठा लेबै कोनो घर से। हाँ, कोनो घर से उठा लैया। अपना सबके कमी छै कोनो चीज के? रे कमी तऽ सहिए में नहीं है, लेकिन तोरा नहीं पता हो एहि युग में लड़की मिलनाइ मुश्किल छै। हाँ। आ दिमाग चाही बाबूजी ओहि मिलै लागी। हाँ हाँ, दिमाग चाही। कोन दिमाग छौ, कोन दिमाग छौ रे? रे अपन तऽ गैर भरबे नहि करे हो, आ जाइ छै बहु के पेट भरे ले। विवाह भऽ जेतै तऽ अपने भरऽ लगतै बाबू। हाँ, विवाह भऽ जाइ हो तऽ भर लेलहुँ। तब बातो दिमाग जे बाजैया तब दिमाग खुगै छै। अखन हमरा कोनो दिमागे नहि खुगै छै। अखन कमेले ने पार लागे हो, आ बहु एतऽ तऽ कमेबही, बहु एतऽ तऽ कमेबही। रे तू हमरा सिखबै छै? टिटकारी नहि सिखा हमरा। बात करैया। आइ काल्हि के युग में कतऽ लड़की पड़ल है रे? सुंदर सुंदर के तऽ बियाहे नहि होइ है, आ तोरा अंठा बंठा के बियाह करतौ छौ। गार्जियन ध्याने नहि दै छै तऽ हेतै की? गार्जियन कथी ध्यान देतौ? गार्जियन मरि जाओ रे, मरि जाओ। हम कहै छी मरि गेला अहाँके, अहाँके ने सुख हेतै? हेतै तऽ सुख कथी हैत रे, सुख कथी हैत रे? अपन बहू से सुखे नहि, आ बेटा के बहू से सुख हैत? हमरा सुख हैत? होइ छै बाबूजी। हाँ हाँ, कथी हेतै रे, कथी हेतै? एक एक टुकड़ी तऽ खाइयो पर आफत हमरा भऽ जायत। आ तू हम हमरा रहबै बात तऽ केना आफत भऽ जेतै बाबूजी? ओ कऽ लेतै, हम तऽ छियै ने। माथा नहि फूका हमरा, नहि तऽ एखन तऽ हम बपलहर छोड़ा देबो। जे बाबूजी, हमरा नहि करा देबै तऽ कोनो काम धाम नहि करब। हम जाइ छी नानिया गाँवमे, हम कऽ लेबै शादी। नानी गाँव कथी लए जेबही रे? आँय? एगो लड़की के ओतऽ अथी कऽ लेबै नानिया गाँवमे। तऽ जो ना। हँ, तऽ हम जाइ छी। जो ना। हँ, नानिया हम गाँव जाइ जो ना, जो ना। कोनो काम नहि करब। सरवा कहाँ के नहि काम काम धंधा अलहुआ नहि, आ बियाह करे ला जे बाप बाप के नहि है बियाह करे ला। आँय, की बुझे है? बियाह पड़ल है कतौ? छौड़ी पड़ल है, जाके उठा ले आ चल आ। आइ काल्हि के युग में छौड़ी मिलना आ भगवान के दर्शन पेनाइ दुनू बात बराबर होइ है, बराबर होइ है। आइ छौड़ी से जा है बियाह करे ला। बुझिए तऽ लड़की के ततेक ने जनसंख्या कम भऽ गेलै, ततेक ने जनसंख्या कम भऽ गेलै, 1000 लड़की लड़का पर से 700 लड़की है, कतऽ से पूर्ति हेतै, कतऽ से पूर्ति हेतै? लोक सब तऽ आब गर्भे में मारने जाइ है कन बेटी के, गर्भे में मारने जाइ है। ओना नहि हेतै, जब बेटिए नहि रहतै तऽ बेटाके विवाह कतऽ से हेतै? चल मौसी चल। छोड़ ना हाथ सरदुआ कहे कि तोरा चक्कर में तो हम फंस गेलो, हम ना जान की की हमरा करऽ पड़त से नहीं जान। टटीवा छोड़ ना सरदुआ, तोरा चक्कर में तो हम फंस गेलो, फंस गेलो तोरा चक्कर में। हम मौसी आ तू बहन बेटा छे से के माय गे माय, तोरा से हमरा बियाह करऽ पड़ल, तोरा से बियाह करऽ पड़ल। ना ना मौसी ना ना मौसी से विवाह के ले ना ना मौसी मौसी ई सोहाग रात कखन मंगलबी मौसी? सुहाग रात? हाँ मौसी। अब सुहाग रात मन में पड़ता है गमाय गमाय। चल मौसी घर। सुन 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 बा सुन, सुन। सुहाग रात? हाँ। देखी, सुहाग रात केकरा कहल जाइ छै? जे कि रात में सुहाग रात मनबै छै, दिन में सुहाग रात नहीं होइ छै। हम बुझले दिन में होइ छै। दिन में मौसी। सुहाग रात नहीं होइ छै। हे भगवान, अब की की हमरा करऽ पड़त? सुहाग रात रात हाँ। में होइ छै, दिन में नहीं। ठीक छै मौसी, नाम नाम मौसी कहि देलकै, नाम नाम मौसी। चल एकरा मौसी चक्कर घर। में हमरा की की करऽ पड़त, अब केना हम बचब चल एकरा मौसी से घर नहि जाय। घर चल मौसी। पूरा रहरिया का उखाड़ि कऽ आ बोझा बान्हि कऽ बथाना पर राखि देलियै, कहलियै आब सुखेतै तऽ साँझमे डेंगा लेबै। कहाँ गेला बौआ रे? ई बुझा छाड़ा कतऽ चलि गेलै? आँय देखक अंगना में नहीं है, एकरा इएह पर हम मारै छी आ 10 गो बात कहै छियै तऽ कहै हमरा बाबू खाली बाते कहैया। आँय तोरी बहिनी छाड़ाके तऽ आवाज सुनै छै घरमे, देखिए की करैया ई। आँय ना ना खेलल जाइ छी जा। धोकी। एक नंबर के। नहीं रे, ई के भऽ रहल रे? जीजाजी। ई के भऽ रहल है? जीजाजी। साली। हाँ। अहाँ? हाँ। आई दुल्हन के भेष में आ तू दुल्हा के भेष में ई के देखै छियो रे हम? बाबूजी शादी कऽ लेलियै बाबूजी। सरवा कहाँ के शादी कऽ लेलियै, शादी कऽ लेलियै। आँय, तोरा एको रति पता नहि चलै छौ? आँय, कि तू तोहर ई मौसी लगतौ आ तू ओकर बहिन बेटा लगबिही आ तब जाके तू मौसी से बियाह कऽ लेली रौ? ई कतऽ के जुग चलि एलै? है साली, अहाँ केहन छी? आँय, अहाँके तऽ कम से कम सोचबा चाही, अहाँ तऽ ज्ञानगर छलहुँ, कतऽ ज्ञान से सब बेच देलियै? हमरा ज्ञान या आँय ज्ञान या हमरा, लेकिन बेटा यहाँ के पागल भगल है। हमर बेटा पागल? हमर हाँ। बेटा कहत अहाँके कुआं में कूद जाय ला तऽ कुआं में कूद जेबै? आँय? कुआं में नहीं कूदबै, लेकिन हाँ आई हमरा जे करऽ पड़लै उ मजबूरी में करऽ पड़लै। अरे कथी मजबूरी में? लोग सब सुनते तऽ की कहते? बाप रे, की कहते? की कहते? से एगो बहिन बेटा अपना मौसिया से बियाह कऽ लेलकै। कहते तऽ हमरा तऽ कतौ चलै लायक नहि छोड़लक, हे? चलै लायक नहि छोड़लक। बाबूजी जाइ छी सोहाग रात मनबै लए बाबूजी। तोरी बहिनी ई सरवा के देख देख, चल मौसी, मौसी के चल। साथे सोहाग रात मनेतै। चल मौसी। रे टोटी रे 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 सुनाई नहीं दे हो? हाँ? जीजाजी पता है से हमरा किया करऽ पड़ल? है बतेबै तब ना हम बुझबै। हाँ? ई तऽ सबसे पहले हमरा घर गेल। हाँ अहाँके घर गेल। हाँ तऽ हमरा लग बड़ी प्यार से सटिया के बैठ रहल, तऽ पता है की कहला? की कहलक? मौसी हमरा से बियाह कर। बियाह? तऽ बियाह कऽ लेलियै अहाँ? धैले थोपी देलियै। हाँ तऽ तब तऽ बढ़िया बात केलहुँ। हाँ। तब बढ़िया बात केलहुँ। आ धैले थोपी जे देलियै तऽ पता हाँ। तब की केला? की केलकै? हमरे वाला घर में जाकर ई पंखा में लटक गेल रहे, फांसी लगा ले रहे। बाप रे बाप, एक तऽ दर दुनिया में अकटल पकटल हमरा बेटा या सहारा, आ सेहो बेटा पंखा में लटक जेतै या मर जेतै तऽ हम तऽ कतौ भऽ के नहि रहितहुँ। तऽ तें दुआरे तऽ धाधे ओकरा पंखा में से उतारलो, बेहोश हाँ। भऽ गेल रहे, होश में ले लो। आ पता है होश में एला के बाद फिर की कहला? की? अब हमरा से बियाह करबी कि नहीं? नहीं तो अगर नहीं बियाह करब तो फिर फांसी लगा लेबो। बुझा तो मजबूरी में जाके एकरा से हम बियाह क के अहाँ के घर एलहुँ हन। अब कहियो तऽ हमर कतऽ से गलती है एहिमे? बाप रे, ई सरबा हमरो गेल छल खेती पर कहै लए, हमरो गेल छल कहै लए से बाबू हमरा बियाह करा दे, बियाह करा दे। लेकिन जी- काहे कहियो हाँ। छौरी आइ काल्हि में मिले है? आइ यहाँ ने ठल पक्षा से बियाह करते ये आइ काल्हि के छौरियो सब खोजै कन बाबरी वाला बार जब मोटरसाइकिल पर उड़ा के लऽ जाय कतौ, आकरा ते साइकिलो चलते। आँय, कुछो चले या ना चले, बियाह एकर हो नहीं हो, एकर बियाह नहीं भले पगला गेल है के अब एकरा साथे हम नहीं पकड़ू। ई अपन बेटा के ना मौसी, पहले नहीं सबसे रवि, मौसी। सबसे पहले रांची भेजू पागल खाना में इलाज करवाओ, एकर ई सनका देत हमरो ई, आ दोबारा हमरा घर पर आबऽ नहीं देब। बुझलो कि नहीं बुझलो? हम जाइ छी, आबऽ नहीं देब हमरा। ए, मौसी। सम्हारो, सम्हारो एकरा, दिमाग खराब है। तू आ जा। जा। ई कोन काम केले? ई कोन काम केला रे? कोन काम केला? आय, मौसी से बियाह करबी? मौसी से बियाह करबी रे? बाप रे बाप, ई केहन जुग चलि एलै, नहि चलि एलै से नहि जाय। आय, लोक के बियाह नहि हेतै तऽ जाके मौसी से बियाह कऽ लेतै। आय, मौसी से बियाह कऽ लेतै। जो घर, घर जो। बाप रे बाप, नाम गाम बुरा देत ई छौड़ा, नाम गाम बुरा देत। दर्शक बंधु, की करतै, की करतै? जकरा समय पर नहि बियाह हेतै ओ की आदमी करतै? ओ तऽ ओनाहिते पगलायल रहै जे कखन हमरा बियाह भऽ जाय। ओ एको रत्ती देखत नहि आगा पाछा, कोन रिश्ता कतऽ यऽ, कोन रिश्ता कतऽ नहि यऽ। आ देखियौ हमरा बेटाके चालि, जे समय पर नहि बियाह भेलै तब ने जाकऽ मौसीसँ बियाह कऽ लेलकै आ कहै छलै सोहाग रात मनेबै। एना होइके चाही? एना नहि किनो होइके चाही। अरे कम से कम रिश्ताके देख लियौ, कोन रिश्ता केहन यऽ नहि यऽ, ताहि हिसाबसँ अहाँ सब काम करब।